महेंद्र मलंगिया मात्र मैथिलीमे लिख कऽ सेहो मैथिलीके अपन अपन भूभागमे समेटनिहार दूटा देश नेपाल आ भारतक राष्ट्रीय व्यक्तित्वके रूपमे सुपरिचित छथि। मात्र मैथिलीमे लिख कऽ, तहूमे हिनकर मूल छथि नाटक। नाटकक माध्यमे आम लोकके जोड़बे केलथि आओर मैथिलीके जे धरातल अछि तकरा एकटा विशिष्टता देनिहार व्यक्तित्व। आइ हमसभ हुनकर जे मूल जगह छनि गाम मलंगिया, जकरा ओ अपन नामके सङ्गे सङ्गे विश्वविख्यात बना देलखिन हेँ, ओहिठाम छी पहुँचल आओर महेंद्र मलंगिया पूरा सादगीके अन्दाजमे अपन घर पर जेना लोक रहैए मिथिलाके आम लोक तेना छथि आओर ओहि रूपमे हुनका सङ्गे भेँट घाट अछि भेल तऽ किछु बातचीत करी। सर स्वागत अछि अपनेके। अपने धन्यवाद। तू हमरा ओहिठाम अयलह तऽ हमरे स्वागत करक चाही, हमही तोहर स्वागत करै छी। जी, ई स्वागत तऽ अछिए। ई ई हमर जे कैमरा अछि ओहि माध्यमसँ नेपाल टेलीविजनक पर्दा पर वा कही हेलो मिथिला पर एहि पर स्वागत अछि। की आइ काल्हि बड़ा एकदम रिलैक्स बुझाइ छी, की कऽ रहल छी सर? रिलैक्स एहि दुआरे छी जे दुइए प्राणी छी एहिठाम, बच्चा बुच्ची सब केओ अइ नहि। दू प्राणी भेनाइ माने रिलैक्स होइ छै। रिलैक्स भेलै ने, धिया पुता से रहिते उम्हर आबि कऽ अथी करिते, उम्हर आबि कऽ हल्ला करिते, डेटतियै हे जो उम्हर जो उम्हर, से सब किछु नहि। कियो बहुतो के ई रहै छै जे नहि दुइए प्राणी कौआ काठी जकाँ बैसल रहै छी, बुझू जे की करब की नहि करब तेहन अवस्थामे रहै छी। एहन तऽ आर मोन औनाइत बौआइत रहऽके चाही। नहि नहि, तऽ हमरा लेल कौआ काठी वाला नहि, हमरा तऽ बड़ा आनंद यऽ। किताब सब अइ, किताब सब पढ़ैत रहै छी, लिखैत रहै छी, ई सब तऽ एहिमे हम व्यस्त रहै छी। किछु समय बाँचि जाइए तऽ खेत दिस चल जाइ छी, खेती करै छी। खेतियो भऽ रहल? खेतियो भऽ रहल। कागजक खेती बेसी उर्वर की माटि वाला खेती? दुनू बराबर उर्वर। एहि दुआरे कि पहिने तऽ, आब तऽ ओते बुढ़ा गेलहुँ हेँ तऽ ओते नहि, पहिने लोक कहै छलै जे फसिल जे खेतके बढ़िआँ हेतै उएह हेतै महेन्द्र। वाह, फसिल जाहि खेत के बढ़िया हेतै वएह हेतै महेंद्र मलंगिया, माने महेंद्र मलंगिया खेत। ओ माने महेंद्र मलंगिया खेती पथारी में सेहो ततेक ध्यान दै छलखिन? ततेक। की करै छलियै सर? मतलब वैज्ञानिक ढंगसँ खेती केलहुँ। हँ। उपज बढ़िआँ होइ छलै तऽ लोकसभ कहबो करै छलै जे की दऽ दै छियै अपने। बोली जाय तू सब दै छल तैं हम दै छियै, लेकिन टाइम पर ककरा की भेटक चाही से करै छलियै। तऽ साहित्य में जे महेंद्र मलंगिया के नाम वा कृति समग्र में महेंद्र मलंगिया एतेक उर्वर मानल जाइ छै, तहूमे एहि तरहक कोनो वैज्ञानिक ढंग छै कि की छै, एकर सूत्र की छै? देख, हम जे भाषा लै छियै, एहिठाम बैस गेलहुँ, पढ़ैत रहलहुँ आ एहि बाटे जतेक लोक जाइत रहै छै बजैत ओकर सुनैत रहै छी। आम लोकके हम अथी ओकरासँ जोड़ैत रहै छी। एकटा बात तोरा कहि दिअ, एहिठाम अथी दूटा महिला चल जाइत रहै। हँ, तऽ कहै देख हम ओकरा बेटीके डिब्बावला साड़ी देबै, डिब्बामे रहै, हमरा बेटीके ओ बिना डिब्बावला साड़ी देलक। तऽ डिब्बावला साड़ीके ओकर तात्पर्य ई रहै डिब्बामे जे रहतै ओ साड़ी पहिरतै। तऽ ई मानसिकता जे छै एकर सबके शब्द जे निकलै छै, हँ, ओ बड़ा अथी छै। जेना बच्चे छै एहिठाम, देखो दूटा कुकुरके बच्चा छै। हँ, आ ओ सब जेतै, ए जानू एहि कुकुरके बच्चा है, एहि पिलिनियाके बच्चा है। तऽ जानू शब्द बैसल जाय सर, बैस कऽ बात अथी जी करै छै। तऽ एहि ओकरा सबसँ हम शब्द सीखै छी जी। आब जेना कहबह जे साँझ पड़ि गेलै, तऽ ओ सब कहतै ये एखनी तऽ दू बेर हाफ डाउन कर। दू बेर हाफ डाउन? हाफ डाउन माने अप डाउन के ओ सब हाफ डाउन। अच्छा, तऽ ई अप डाउन एक मतलब कतौ जाय आबे के काज, ओ दू बेर हाफ डाउन। अच्छा। तऽ ओकरा सबसँ से हम शब्द लेलहुँ आर ओहि शब्दके हम प्रयोग करैत रहै छियै जे ओकरो सबके नीक लगै छै, ओकरो सबके नीक। ई हाफ डाउन वाला वर्ग में जाकऽ अपने अथी में गेलियै कि नहि सर? जेना अखन रामदेव के योग तऽ खूब प्रसिद्ध छै, अपने सेहो करै छी? नहि, योग नहि करै छी। लेकिन एकदम ई तंदुरुस्त हमसब वास्तवमे 20 वर्ष 25 वर्षसँ एही रूपमे देख रहल छी, बल्कि आर कनिक बेसी स्फूर्ति वाला एकदम जवान जकाँ बुझै छी सर। तऽ कहलियौ ने जे खेती करै छी, खेतमे गेलहुँ, अथी केलहुँ, आड़ि कोन बना लेलहुँ, घास रहल तकरा उजाड़ि देलहुँ, तऽ ओ फिजिकल लेबर तऽ हमर योग उएह भऽ जाइए। हम ओहिमे एहि दुआरे एलहुँ जे रामदेवके जे किछु सूत्र सब छै, जेनाकि ओ भाथी मारैवला की की कहल जाइ छै, अनुलोम ई कपाल भाती, कपाल भाती ई अपना सबके भाथी संगे मिलैया आ ओ वास्तवमे ओकर कार्य प्रक्रिया सेहो ओहि तरहक छै, कपाल भाती आ दोसर अनुलोम विलोम, तऽ एकर नाम सेहो हम एहि तरहे सुनने रहियै, अलंग विलंग के लिए तऽ एना भऽ गेलै अनुलोम विलोम के, तऽ इहो सब कहीं आयल ओहि योग दिस हम कहियो गेलहुँ आ ने हम ओ पढ़लहुँ, ने भाथी चलेलहुँ ने अलंग विलंग केलहुँ। हँ, आब एकटा बात इहो छै जे काँच कर अथीके पाकल करचीके या सुखायल करचीके जे तू लिबेबहक तऽ ओ लिबतै, काँचे करची लिबै छै, भिजा कऽ लीप सकै ओ नहि लिबतै। तऽ आब हमर अवस्था 71मे हम जा रहल छी, आब हम की योग करब आ नहि हमरा बुते ओ आब योग कयल हैत अथी कऽ कऽ, तऽ जएह योग करैत एलहुँ उएह योग करी। चलल जाय, ई खेती पथारी भइए गेल आ ई जे लेखन पढ़न वाला जोग छै सेहो चलिए रहल अछि। अखन एहिमे विशेष कोन चीज पर लागल छै सर? एखन हम डाक पर लागल छी। डाक के वचन सब जे? हँ, डाक के वचन सब, डाक के छलै, डाक के शुरुआत कतऽसँ भेलै, केओ डाकके एकटा व्यक्ति मानै छथिन, हम ओहि व्यक्तिके रूपमे डाकके स्वीकार नहि करै छियै, हम ओकरा महापात्रके रूपमे स्वीकार करै छियै, जकरा कि कंटाह कहल जाइ छै। तऽ महापात्र व्यक्ति नहि होइ छलाह? व्यक्ति डाक एना छलै, डाक नामक केओ एकटा व्यक्ति रहै से बात नहि छलै, ओ एकटा समुदाय छलै। अच्छा। मौर्य कालमे की होइ छलै तऽ दार्शनिक वर्ग होइ छलै, ओकर काज छलै श्राद्ध करौनाइ, शीतके आंधीके एकर सूचना ओ जजमान सबके दै छलै।